हमरा बजलही। तोरा ओते दुलार से हाक दै छिया। कनि रुक, यहाँ गया रोहित कुमार, रोहित कुमार ट्रैक्टर वाला, ग्राम सिरसिया निवासी, 25 रुपया इस सीन पर खुश होकर दिए हैं हमारे पाठक वर्ष, बहुत बहुत धन्यवाद। बुच्ची आय कथी ले तू एते व्याकुल में रहै छी? बनल रहबै बाबू, बुढ़ दा भलखिन, सबके बूढ़ अवस्था भलखिन हुनकर, तो हुनकर देखभाल हमें यही न करबै। गे तोरा बहुते की हेतौ, ओहि बुढ़बा के लए के तो सब नशा हमरा हैया गे। की हो गे की कहियो, दरभंगा में रहियो रखने बुझली मोन अकच अकच भए जाइयो। की भला से? हाँ, एगो दुख रहे बुढ़बा के तब ने। की की है छै बाबू के हो? गे एक्सरे करेलिए तो कुछो, अल्ट्रासाउंड करेलो तो कुछो, एक से एक बीमारी छौ, टीबी, खांसी, दम्मा सब जांच करा लेलियो। लास्ट में बुच्ची अब डॉक्टर कहे छौ जे इसको साफ फेफड़े नहीं काम कर रहा है तो कभी किडनी के नहीं काम करता। किया हो? हेलो बाबू तो दराज। एक मिनट रुका। हमारे मेला मालिक से अनुरोध है जो आप हमें मेकअप रूम में मिले, किस सामान के जरूरी छै ओहि के लिए अहाँ कनी मेकअप रूम अबियो। तो जे यहाँ के माइन अध्यक्ष छियै ओ कनी मेकअप रूम आओ, किस सामान के जरूरी पड़ गेलै सीन। आय हो। हाँ तैं कहलियो बाबू तो खैनी बीड़ी यार कुछो न खाइ छलखिन रे। गे बात तो कहला ठीक है, लेकिन की कहबो बुच्ची, दरभंगा ट्रांसफर कए देलको बुझली। दरभंगे में रे, दरभंगे ट्रांसफर कर? हाँ, भेज देलको पटना। एना कोन पटना भेज देलकै? पटना लऽ के चलि गेलियो बुझली। ओहि पटनो में एक से एक देखलिए मालिक के बहुत व्याकुल। हम उठलियो, दू चार 10 गो डॉक्टर के फोन कए देलिए। तू हो? हाँ गे, की कहबो, एक बैग डॉक्टर अयलै, 10-20 गो गाड़ी से धाय धाय डॉक्टर पर डॉक्टर, डॉक्टर पर डॉक्टर चढ़ऽ लगलै। है डॉक्टर पर डॉक्टर कौन चढ़ले हन? कौन डॉक्टर पर डॉक्टर लागे छले बाबू के? हाँ बुच्ची, जे बेर मालिक के जे गो डॉक्टर देखे तना तना और बीमारी बढ़ो, की कहबो। बाबू के टेंशन है तो डॉक्टर देख के। नहीं पूछ गए, लास्ट में मालिक हमरा की कहल को? की? रे मंत्री, की देखै छ, की विचारै छ, जे हम कहै छियै से कर। कहलिए मालिक जल्दी कहो। कल का बहादुर रे उठा डंका लगा चोट। कथी ला? हम कहलिए कथी ला मालिक? तो डंका में चोट दे दे बहादुर, जे कोई आइ दिन आइ तारीख से हम प्रतिज्ञा करै छी, जे कोई 12 कोस बरैला और 14 कोस झुनेला तहसील कह देत, ओकरे साथ हम सती केवली के स्वयंवर रचब। झूठा नहीं था। बुच्ची हम कहलिए मालिक ई कोन तू प्रतिज्ञा करे छक? कल के नहीं बुझाबै छौ रे, जहिना राजा जी राजा जनक जी प्रतिज्ञा केन छल जे शिव धनुष उठा ले यानी तोड़ दे उनके साथ जानकी के स्वयंवर रचब, तही समान हम प्रतिज्ञा करे छी। बुझले बुच्ची? नहीं हो, तू झूठ बाजे छो। एते बात कह देलको मालिक, 7 बोतल पानि जानने रहियो, 3.5 बोतल तऽ पास भए गेलै। चढ़ि गेलै। आ उ आधा बोतल जे रहै, मालिक टांग छिड़ियाबऽ लगलै। किया हो? के हमरो नहि समझ में आबै, टांग छिड़िया देलकै, हाथ फैला देलकै, बुच्ची मुंह खोलि देलकै, आँखि बिदरि देलकै, मुंह से लेर टपा टप टपा टप बहऽ लगलै। बाबू के हो? हाँ, हम खूब जोर से धन्य छी। सरिया के मालिक हमरा 3 हुता मारलको। तोरा किया हो? 3 बेर हुचकले। बुझी की कहब, आँख मुड़ लेलको, मुँह बाबि देलको, बुझली? तोरा पर हमरा विश्वास नहीं है। नहीं विश्वास है छो। तू क्रिया खेबो तब हम विश्वास करबा। क्रिया खेब हमरा कथिल गए? तू झूठ बाजे छे के जो तोर बाबू प्रतिज्ञा कलके तै दुआरे। ठीके कहै छी, तोरा विश्वास नहीं है। क्रिया खाओ तो हमर कर कुटुंब न मर जाए, हम झूठ नहीं कहियो बाजै छी। बुझी मालिक एते बात कह के अपरान के तेज दलको। अये हो नहीं माँ, ऐ नासिब हो मंतारी। फांसरी लगा के नहीं मोर, हम आँख से देखने छियै गे मुड़ी में जे फांसरी लगबै छै, हाँ ओकरा सब दशा भए जाइ छै। फांसरी लगा के नहीं मोर, जा पोखर में डूब के मर जा। नहीं चलल हमरा। सुन बुच्ची, मालिक मरमा के मर गेलो, हमरा दुखक पटरी देने गेलो। की दुख के पटरी तोरा देने गेला? तू कान पीठ नहीं चुप रह बुच्ची, तोरे शोक से हम सुखा के हाथी भेल जाइ छी गे। वएह दिन छियै, वएह राति छियै, वएह समय छी गे। की कहबो, आन दिन 5-5 गो रोटी खा जाइ छलहुँ, आइ तोरा चिंता से कते खेलिए हन? कते खेलहुँ? आधा गो रोटी, मात्र 10 गो रोटी खेलहुँ। आइ हमरा रुचि नहीं दैलक। किया? तोरा चिंता से गे। ई पहले कहा और बाबूजी प्रतिज्ञा कर जाइत कोई है हो गे डोम है चमार है मियां। अगर हम कहते कौआ जाओ तहसील लेते तो वह बियाह करते, लेकिन मालिक हम कहने रहिए मालिक ई प्रतिज्ञा तोरा नहीं ठीक भेलो। हमरा बुझेलकै, कहलकै सुन, जे कोई 12 कोस भरेला और 14 को चुनेला तहसील कह दे, उ साधारण मानव नहीं है। तै दुआरे बुच्ची तू चिंता फिक्र नहीं कर गे। उसरी अरगा गे बघौनी बहेरी इनाय रजवाड़ा पवरा सौंसे जना दिलिए हन, और हम चिट्ठी लिख के ले लेलिए हन 10-20 गो, 2-4 गो और जाके पड़ोस नहीं छियो। आय हो, हमरा छोटो जात से शादी भ सके छै ना? जे तहसील करते सएह न करतो। तै दुनिया में हम जी की करब, ओइस बढ़िया हम मरे जाइ छी। बुच्ची नहीं जी भाई, हम नहीं गए एते धर फरा के नहीं जो जाइ छी, मूसा के दवाई कीन के खा के सुत रह। एहन काम नहीं कर, मूस के दवाई नहीं खाइया पेट फूल जतो। हम देखने रहिए, हमरा गांव में मूस लागि गेलै, दवाई देलिए, सबके पेट एकदम। बुच्ची मूस के दवाई नहीं खाइया, गैस सूरा के दवाई नहीं गे, गैस बन जाइ छै। तू जो खो भी आराम कर, हम चल देलियो बुझले। देश देश जाइ छौ पत्र खिला। ठीक छै का। श्याम मुखिया जी वार्ड नंबर 5 उसरी अरगा के तरफ से 101 रुपया इस सीन पर खुशबू कर दिए हैं। हमारे पार्टी को से बहुत बहुत धन्यवाद। और आ सब हर बड़े बने एगो रिकॉर्डिंग के बीच में चलो दियो लगा। सुनियो ना, सुनियो ना, हम कहे छी कनी 1 मिनट हमर बात रखियो न। 1 मिनट, 1 मिनट, हम बुझाई छियै, देखै छियै मेला खाली बानिया सबके ऑर्डर छै, हुनको कनी महफिल रह दियो, कनी परिचय लेल जाइ छै, एगो कनी रुकि जाय।